आइयो ई कोन मौगी छै पीठी पर झाड़ा फिरबाबै छौ? अरे बाप रे बाप, जानू आहा ओहिठमा बैठ के झाड़ा फिर लो। जानू झाड़ा क्या होता है? जानू क्या हुआ? हमको भूख लग गया जानू। ए तो भूख लग गया तो एना हमरा रहते हुए टेंशन केला लेता है? बहुत भूख लग गया जानू, बर्दाश्त नहीं होता है। ओहो भूख लग गया है हमरा जानू को, केना भूख लग जाता है हमरा थाहे नहीं चलता है। जानू भूख लगा है हमको। अच्छा एना करो डार्लिंग, चलो वो गाछ देखता है, हाँ जानू ओते बैठ के हम सब खा लेता है। चलिए चलो आराम से। कतने कते अच्छा नीमन ये जगह है ना? बहुत अच्छा। आहा हा बैठो, रुको ना, अरे बाप रे बाप, बैठो आहा, आराम से बैठो आराम से। चिंता कथी ला करता है हमरा रहते हुए? बहुत भूख लगा है जानू। अरे बाप रे बाप, हमरा जानू को भूख लग जाता है। भगवान हमरा जानू को कौन सा पेट दो दिया है? पेट है कि अंडिया के गेट है, था ही नहीं चलता है। अरे बाप रे बाप जानू आहा आराम से खाओ आराम से। अरे तू खा ना, तू खाओ ना। नहीं हम नहीं खाता है। प्यार बढ़ता है जानू, बात नहीं समझते हैं। अरे बाप रे बाप आराम से खाओ। जानू केहन लगता है? बहुत टेस्टी है। नीक लगता है ना? बहुत टेस्टी है। हाँ तो वही द्वारा तो हम लो लिया था। आराम से आराम से, धीरे धीरे चलता है, आराम से चलता है, ठीक है ये ना? जानू हाँ प्यास बहुत लग गया जानू। प्यास लग जाता है? बहुत प्यास लगा। अरे तो हमरा रहते हैं टेंशन जो लेता है तो यही ना गड़बड़ हो जाता है। आओ आराम से। अरे दादा अरे दादा, हमरा जानू के केना पीसा प्यास लग जाता है। एहे देखो जानू, हम तखनते जो था ना तखनते हम बिसलेरी किन लिया था। आराम से आराम से। आह ए केना कर लिया, पूरा देह पर गिरा लिया, पूरा भिगा दिया। आराम से। आह आह केना है अब? प्यास बुझ गया? हाँ बुझ गया। आह अब रख लेता है? रख लीजिए। हाँ जल्दी करो, लेट हो रहा है। चलो आप नहीं पीजिएगा पानी? नहीं हमने पिया था तखनते हम कनी पी लिया था। अब कनिए दूर रह गया है, बस पहुँचना है। अरे दादा जानू तुम कते खाता है, इतना भारी हो गया है। जानू एक मिनट एक मिनट। क्या हुआ? हमको लेटरिन लग गया जानू। अरे दादा अरे दादा, तोरा लेटरिन लग गया है? हाँ जानू। सुनो ना, तोरा लेटरिन लग गया है तो ओहिठमा बैठ के झाड़ा फिर लो। जानू झाड़ा क्या होता है? अरे झाड़ा का मतलब हुआ लेटरिन यहीं पर कर ना लो। यहाँ पे? हाँ मैं खुला में नहीं करता हूँ। अरे तो हमारे घर में अंग्रेजी बाथरूम नहीं है हगने वाला, तो खुला में नहीं कर सकती। अथी भ गया अब हमको अंग्रेजी बाथरूम में लेटरिन करने का आदत है, खुला का आदत नहीं है मुझे। अरे हम आप केना तोरा समझाएगा, हमारा घर में जो है ना सो अंग्रेजी बाथरूम नहीं है झाड़ा फिरने वाला, जो उस पर बैठ के झाड़ा फिरोगे। तो खुला में हमको नहीं होगा, हमको अंग्रेजी बाथरूम में करने का आदत है। अब साला केना करेगा हम तो उसका जो है ना सो पूरा उठा लिए है ना भार, अपना कह के आए हैं कि तुमको जो होगा हम करेंगे। साला ऐसा भी हो गया है ना, हाथों से खिलाना पड़ता है, हाथ से भी पिलाना पड़ता है, पैर दुख जाता है तो गोद में उठा के लाना पड़ता है। थोड़ा झाड़ा ही फिरा देंगे तो कथी हो जाएगा हमारा। जानू हम यहाँ लेटरिन बन जाता है यहाँ पर घोड़े की तरह, हमारे पीठ पर बैठ कर तुम झाड़ा फिर लो जल्दी से, कोई नहीं देखेगा। झाड़ा क्या बोलते हैं? अरे लेटरिन कहता है, लेटरिन ऐसा बोलिए ना, लेटरिन। हाँ, ऐसा करो। हाँ जानू कोई नहीं है, जल्दी तुम हमारे ऊपर पीठ पर बैठ के आ फटाक से झाड़ा फिर लो। ठीक। अरे दादा अरे दादा, लेकिन कह जो पाई लगे छै चीज निके गे ना गे ललिया गे ललिया देखी गे गे कोन मौगी छै। आइयो काका तो बाप रे बाप, ये जुलूम देखली एहन जुलूम नहीं रे दाई। आइयो कोन मौगी छै पीठी पर झाड़ा फिरबाबै छौ तू? एकटा के खाय खातिर मारि देलकै, एगो के देखी ने ऊपर में चढ़ा के झाड़ा काकी फिरबै के छै। खाय खातिर एते मारलहु जे बेचारी हग हग भरलै मरि गेलै, आ दोसर के पीठी पर एते स्वादगर लगै छौ जे पीठी पर हगबाबै छौ बैसा के। अगे दैया ललिया ये ना नहीं पाछ। देखी हमरा बुढ़ारी में कोई कह के देनहार छै ने खाइला ओ आ मोटे दुआरे तै तोरा करल ह कि करबाबा से त अखने बुझा गेलै की? चल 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 की पूछे छी, ई बात नहीं बाजी है कटू। है त पीठी पर हगबेबू कोनो मौगी से तो? हमरा जे है न से ओते कहा बदी करवा लेने है कि जानू हमको भूख लगा तो अपने हाथों से खिलाना, चल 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 बुढ़वा हमको प्यास लगा तो अपने हाथों से पियाला। एतबी नहीं दैया गई। हाँ। आबे छलिए टांग जे दुखा गेलै न तो हमरा कहै छै कि हमको पैर दुखे है तो गोड़ उठा के लाबल। अंग्रेजी बाथरूम में हगे के आदत है अपना, और जे खुलिया में हगे की आदत तो छै नहीं। हाँ। तै दुआरे एकरा अपना पीठ पर बैठा के झाड़ा फिरा देली। नहीं बाजी है कटो दिया तोरे हमरे क्रिया हो। ओ मतलब अंग्रेजी पैखाना एते एडवांस मौगी छौ कि अंग्रेजी पैखाना के फीलिंग से तू पीठी पर बैसा के हगा के दै छलो। हां एडवांस नहीं, एडवांस में महा अखन त हमही दुनू भाई बहन देखलियो ह त थूक नहीं धैलियो, मन त होइया कि हे खखा नहीं नहीं बुझला। लेकिन गांव के लोग जे ह से मुंह में हगतो तोरा, ई त पीठिए पर हगलो दुर्धोचिया के। हमारा पति हम कुछ भी करे आपको क्या हो रहा है? चल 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 भैया चल। तुम चुप हो न, तुम काहे बोलता है इतना? बाप रे बा, ई छौरी तेहन चुगली है आ पूरा गांव में जाके ढिंढोरा पी देते कि फलनामा काका के देख लिए ओकरा अपना घर वाली के पीठ पर बैठ के झाड़ा पीरा बैठ कह देता है। क्या बताइए? अब तुमको जब भी झाड़ा लगेगा तो ऐना करना, तुम चूल्ही में हग लेना, चाहे घम्पा में हग लेना, आ चाहे अंगना में खडिया कोड़ के हग लेना, मगर हमरा पीठी पर तुम झाड़ा नहीं फिरना। अब ऐसा न हो कि पूरा गांव में जाके जब बोल देगा तो हमरा इज्जत पट्टीटा खत्म हो गया, हम पीठी पर नहीं बैठ के हगवाएगा तुमसे। ठीक है चलो। अरे